भूते कहीं लगले य दातिए गामे पकतो भोजन कलबे भिक्षा मांग के अपन जीना जीवन बस बितेबे के कल हमल दुख कोई नहीं बुझलक। हवा बिहाइ कोना छियै नहीं देखै छी घर बाहर। बाप रे बाप भर भर दिन कामे करैत रहै छियै त की करू सुतल रहू। ए सुनू हम जाइ छी खेत देखेला धान देख आबै छी त जाउ ना। अहाँ सब उसका खाना बना के राखू सवेरे भूख लागल छै। तो उहो कही के जरूरी छै हम कोन दिन ने भोरे बनबै छी भानस भात से लेट भए तै कहलू भूख हमरा सवेरे लागल यै आइ। जब हमला तंगा दिए मले के खत्म केलके थे नहीं लहल। हे भगवान कहुना का हमला ओकरा मिला दे। हम थोतना नहीं छी ये कतऽ छै नहीं थे ओकर आता पता कोई नहीं बतबे। हे भगवान हमला एक बेर ओकरा तो मिला दे। ठीक है जाइ छी त जाओ आ सवेरे आब धान देख क काम छै हमरा। आब कोन काम य? अहाँ नहीं देखै छियै जितिया छै चौरचन छै तीज पाबनि छै। हां से त छै जितिया चौरचन तीज से त छै। हमर आँखि तरस रहल छै ओकरा देखै एक बेर हमरा मिला दे ओहिके बाद हम जिंदगी में पूरा दुनिया भराम लेबै लेकिन फिर ओकर मुंह देखे ले नहीं जेबै। तो वही में हम कहलिए कपड़ा लत्ता किन लीती ना त सियाबऽ पड़तै ने ब्लाउज साया यार का। हां त अहाँ जल्दी खाना बनेबै तब ने जेबै किनै ले बाजार। त हम बनबै छी ने अहाँ जाउ ने खेत देखै। जल्दी बना के राखू हम बात आबै छी हम गेलिए एलिए। जाउ जल्दी बात बड़ भरिए। हां हे भगवान दर्शन करा दिए। क्या दिन भए गेलै हैं भूदन नहीं देखै छी एहि दलबाल में भोजन देते कि नहीं देते। भगवान के लीला ये करते भगवान भिक्षाम देहि। गिदिया गिदिया बाबा जका कोनो बोझ है दलवाल में तो उदा नहीं लाल छ भिक्षाम देहि। हां हां आबै छी चाउर मंगी जाइ छी किनका दऽ दिए भीख भिखारी। अलाख निरंजन आइली आइली। हाँ बाबा एते छले लेट भले कनी काम काज रही ने घर में लिया। चावल नहीं लीची बता चाउरे टा छै पैसा रुपया कतौ से एते कोई नहीं छै घर में कमाना। हाँ हम 2 दिन तक भूखल ए भूखा बवादी का भोजन कलेबे त कला दिया। लिया बाबा चाव एना की भेल बाबा चावल दिया ना? नहीं हम चावल ले ले हमला आने के लिए नहीं हम अहाँ के कोना का चिन्हबै भीख भिखार के कोई चिन्हल कहियो है का? अहाँ अपन पूरा दिन के याद कर। हम पूरा दिन के की याद करबै? लिया ना चावल। एक साथ बैठ के भैल भैल दिन मंदिर पर रह के भगवान भोलेनाथ के मंदिर पर रह के एक साथ जिंदगी जिए के लेल वादा करे चलिए। हमरा यौ अहाँ एते बकवास नहीं करू बाबा छी त लिया ना चावल भीख मांगे आयल छी त भीख मांगे के काम करू ना। हम त अहीं के प्यार में पागल भेल छी हम कोनो बाबा नहीं। जेहने सेहने बाजू प्यार में पागल भेल छी। हां बिथल गेलिए भोला बाबा के मंदिर के किनारा पीपल के गाछ छले तै बैठ के थुओ त हम तक ले छलिए हैं उ त अहाँ के प्यार में हम ई ड्रेस बनेने छी ई भेष बनेने छी। हम अपन भेष अहाँ के हटा के देखा रहल छी जे हम के छी। अहाँ छी यौ अहाँ के एहन की भए गेल एहन वेशभूषा बनेने छियै? अलग अब सोचनो नहीं रही है। जे हमरा संगे एते बड़ा घटना है। हम ई बात बुझ छी तो वही दिन हम अहाँके ले जा देत। अहाँके प्यार 10 बजा दरवाजा घुमल। लेकिन अहाँके एहन काम नहीं करऽ चाही ने, बियाह शादी कऽ के अपन घर बसबऽ चाही। हम जिंदगी में अहाँ अलावा ककरो ने प्यार कर, हम शादी नहीं करब। जिंदगी में रहना दरवाजा दरवाजा भीख मांगैत रहे। लेकिन अहाँके अपन जीवन सोचे चाही ने। हमर तऽ मम्मी पापा बियाह कर देलखिन तऽ मियाँ बाप के बात करऽ पड़तै ने, ताहि दुआरे हम करलियै। एना तऽ प्यार तऽ हमहूँ करै छलियै अहाँ से नहि? धोखा, हमरा सने धोखा। एहन बात नहीं बाजू। जाउ, नीक से रहब, शादी बियाह कऽ लिअ, नीमन जीवन जीव। ई बढ़िया जीवन नहीं होइ छै। जकर दुनिया उजड़ गेलै, फेर दोसर दुनिया का की बात कर। दुनिया बसिएबै तब ने बसतै। और नीक से रह, सुख से रह। आब हम जा रहल छी, ई पूरा दुनिया और हम छियै और दुनिया। अहाँ सुख से रह।